गे मोगियाई की के लागे बुढ़ारियों में मिस कॉल तो किया रिसीव के लागे। गे मोगियाई की के लागे बुढ़ारियों में मिस कॉल तो किया रिसीव के लागे। बजर खसुआ हम रिसीव केलिए कि तोरा सोचबाक चाही जे 5 गो बेटा रह आ 6 गो बेटी आ 11 गो बच्चा रहबे करे, तब तू हमरा ई गति कऽ देला। बाप रो बाप, हमर बेटी जमाय सब जे सुनते से की करते? उ सब तऽ लाश से घर से नहीं निकलते। हमर दमाद में हमर की गलती है गे? आ हमर बाबा, हमरा नैहरा के आदमी जे सुनते से हमर भौजाई सब की कहते, हमर माय सब, हमर बाप सब सब की कहते? सब शरम से मरते रे बेलज्जा। तोरा हाइन लाज होइ छौ। गे कथी ला शरम से गे मोगिया मरते गे? हाँ देखी, 11वां में सबके नोतलिए रहा तो यो 12वां में छठियार करबै तो सबके मंगेबै, जते कुटुम्ब है पूरा गांव समाज में नौता खिलेबै। अरे 22 भोज करबै जेना ते 11वां में केलिए छल। रे इहो के बजार सुन्ना छोड़ खसुआ, देबै हम। रे टटीबा रे, बेटा बेटी के बियाह होइ छै तब जाके सबके नौतै छै, सभा लऽ के भोज करै छै, तब कोई नीको कहतो रहे। आ ई जे तू 12 गो बच्चा में तू जब ही सबके जे हमरा 12 गो बच्चा भेलै, लास्ट बच्चा 12वां छियै, ओहिमे छठिया में चलू, लोक नीक कहतो, 3 लोहा तऽ थूके देतो गे। अरे माय कोई नहीं गे थूक माय। देते, कहते बढ़िया है, बरहिया पुरा लेलके बुढ़वा। हैं की कहते? बरहिया पुरा लेलके, कुछ नहीं कहते। तू चिंता नहीं कर। हैं आ जल्दी से कनी कनी पानी पी ले, दर्द आराम रहते। ले ले ले। आय, सब से हमर बहिन सब की बाबूजी। हाँ देखी ले मान जी एलखुन। कहते? गे गे। माय गोर लगै छियन। नीके रहती। बाबूजी गोर लगै छी। आनंद रहो, खूब दंदनाइत रहू, मस्त रहू। धराउ ने एकरा बाबूजी, बड भारी लगे है माथा। कथी लऽ के एलियै ले मान जी? दाइ अहाँके जे है बेटी हाँ हाँ से देलकै माय ला खिचड़ी बना के। खिचड़ी? हाँ, कुर्थी दालि के। आहा, लाओ लाओ लाओ। गे मोगिया गे, बेटी खिचड़ी देलकौ बना के, के भी तो सुंदर बच्चा है तो देखी। बाप रो बाप, बच्चा। लाओ लाओ ले भांजी लाओ। चुना, बाप रे, आराम से धरू। अरे बाप रे, गरमे खिचड़ी छै यौ। हाँ हाँ, अभी लेबे के लिए हम तुरंते। बाबूजी। हाँ ले की जी। केलखिन? हमरा बहुत शर्मिंदा भऽ रहल है। कथी ला शर्मिंदा करै छी? अरे पहिले 2 गो लाठी छलै, आब 12 गो लाठी भऽ गेलै। आ जब 12 गो लाठी एक साथ निकलतै तऽ पूरे गांव में अपन राज रहतै, से बुझलियै ने? तैं दुआरे बरहिया पुरेलियै हन। किया करा छरपटाइ छै? ऐ ऐ केन छै जखनी से? हेलो। हाँ। डॉक्टर घोपू। हाँ। देखै छी कुदकै हौ कन। घोपै छै सुइया। अच्छा, सुइया घोपै छै। कहलहुँ कि एकटा बहुत इमरजेंसी पेशेंट है, बुझलियै? कथी कहियो, कोन चीज के इमरजेंसी है? है यौ, डिलीवरी होय वाला है, इहे महीना है। दर्द से महीना है? हाँ, हम दर्द से ग्लव्स से लगा के आबै छी, ग्लव्स लगेने ते छियै। हाँ, दर्द से काट काटि रहल है। कन जल्दी आबू, लचियाल है। केन है गे मोगी, रुक ना गे, गिर जेबे गे। जल्दी आबू, जल्दी आबू। आब ने अब ने, अब ने कथी अब ने? लेमान। ये लेमान दाइ जी। के भेज दथिन रहे, ई कथी लाग माय गेलखिन? बाबू के चेहरा देखथिन तऽ केहन लकड़ी भऽ गेलै। जब हमर नया नया बियाह भेल छलै तऽ कते मोटायल सोटायल छलै, एकदम कुम्भकर्ण नाहित लगै छलै। आ जे देखियौ, सूखि के एकदम लकड़ी भऽ गेलै कन। अरे होतै नहि, कहै बरहिया जे छथिन पुरेलियै तऽ लकड़ी से खकरी बनि गेलै, देखै छियै? चुप रहू ना बाबू। की कहलियै माय? कहलियनि जे 11 गो बच्चा तऽ रहबे करे आ फेर ई 12वां बच्चा के जे लेलकै तऽ अहिना ने सूखि जेतै बजर खसुआ टटी। अहाँ माय बूढ़ चुप पुरान गे धोसिया, कथी ला- बाबूजी, माय जे बूढ़ पुरान भऽ गेलै तऽ ई 16 बरस के किया बना देलियै नया नया साड़ी आर पेन्हा के? 16 बरस के? अरे जे छठियार में जब पहले पहिरती थे, तैं दुआरे कहलियै पहिर ले, अभिये से लऽ के छठियार तक रहिया एनाहिते। बतैयौ, हम तऽ पागल भऽ आबि गेलहुँ मंगल बाबू। हे डॉक्टर घोपू साहेब, देखियौ डॉक्टर घोपू चलि एलै। डॉक्टर घोपू छियै यौ? हाँ, डॉक्टर घोपू छियै। हमर घर भेलै राय साहेब सुइया पोखरि। घोपियौ तऽ। अच्छा रुकू ने, पहिले जाँच करबै ताहिके बादे ने किछु कहब। अब नहीं। रुकू ना। अंदर लऽ जइयौ देखै ना। छियै, देखै छियै। रुकू, पहिले देखै देख लै छियै तब ने अंदर लऽ छियै, जेबै। देखै छियै, उदकै है तऽ बच्चा एतै पर। ए मरखा पेशेंट अछि यौ। गे मोगिया गे, लाइट नहि ने मारी गे, डॉक्टर साहब के हड्डी छिटक जेतै गे। देखियौ, कोनो तो देखियौ। हम विकलांग डॉक्टर छी। अरे बा, कन देखियो डॉक्टर साहब बढ़िया से यौ। हाँ देख, अरे बा- ए, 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 डॉक्टर साहब के हड्डी उड्डी सब तोड़ दे रे बा। रुक ना के मोगिया गे। यौ। हाँ। बुझियौ जे हाँ। बहुत पेट फूलल जाइ छै, बुझलियै कि नहि? अरे फूलते नहीं, लास्ट महीना है यौ, फूलते नहीं। लास्ट महीना छै? हाँ। रुकू। ए, हे, हे। बड़ा इमरजेंसी केस अछि। तऽ जल्दी लऽ चलू ने। हाँ, भीतर लऽ चलू ने। गे उठा उठा उठा। माय उठथिन। लगे। पकड़ू ने। भेल जाइ छथिन आ तैयो जे नंबर में लगे छथिन। ई जनसंख्या पर एको रति कंट्रोल नहीं कर। चल चल चलू चलू। चलू चलू। अपना सब एतऽ बैसै छी तऽ जाउ डॉक्टर साहब अपन देखियौ। अच्छा बाबूजी। हाँ लेमान जी। एक तऽ सरकार परेशान भेल है, कहि रहल है कि जनसंख्या पर कंट्रोल करो, जनसंख्या पर कंट्रोल करो। ओनाहितो अपना देश में 125 करोड़ देशवासी भऽ गेल हन, 125 करोड़ एहि बेर के जनगणना में पता चललै हन। आ उहे के कारण, ज्यादे जनसंख्या के कारण गरीबी, भूखमरी, बेरोजगारी सब आ रहल है। आँय, कम से कम अहाँ तऽ जनसंख्या पर कंट्रोल करबै। अरे हम दो हमारे दो, आइ काल्हि में देखै छियै दूगो बाल बच्चा के पाले में तऽ रोग ढीला भऽ जाइ है। आ 12 12 गो के केना पालबै, पतपाल करबै, ओकरा पढ़ाई लिखाई कपड़ा लत्ता कहाँ से देबै सब? अरे लेमान जी, अरे जब हमरा 11 गो पाले में कोई दिक्कत नहीं भेल तो बरमा के कथी के दिक्कत? अरे अपन खुट्टा हम खड़ा केन छियै, सबके हम पालन पोषण अपना दम पे करबै। हैं, सरकार दै चाहे नहीं दै, अहाँ चिंता कथी ला करै छी? बाबूजी ई सब पर ध्यान देथिन, आँय, ई सब पर कंट्रोल करथिन जनसंख्या पर। अब की करिए, मिस कॉल मारा गेलै तऽ छोड़ू। अगर कम जाके माय के ऑपरेशन करा देथिन। अच्छा हम करवा देबै लेमान जी, एहि बार आखिरी बार मिस कॉल है, अब कहियो नहीं मिस कॉल मारबै हम। की? हाँ। अहाँके पता होबे के चाही कि दू गो धिया पुता के पढ़ावे लिखावे में कते लम्बा चौड़ा लोग भऽ जाइ है। आँय, आ केना केना कऽ के लोग तब बाल बच्चा के पढ़ावे लिखावे है, पाले पोसै है। आ 12 12 गो के केना पढ़ेथिन? आँय, केना ओकर भरपाई करथिन? एकर भरपाई जे हमर सरकारे कऽ देत। अरे जब 11 गो के पाले में हमरा दिक्कत नहीं भेल तो बर्मा के थोड़े ना दिक्कत हो जायत। अरे अपना बलबूते पे बर्मो के हम पढ़ेबै लिखेबै आ खुएबै कि हम सरकारे के भरोसे जिए छी? सरकार कहाँ से करथिन? आँय, एते जनसंख्या भऽ गेलै हन पूरे देश में, केकरा केकरा करतै सरकार? ताहि दुआरे अहाँके कहै छी जे ई सब पर जनसंख्या पर कंट्रोल करू। आब तऽ हम इहो सुनि रहल छियै कि जकरा दूटा बच्चा रहतै, हम दो हमारे दो, तकरे सरकारी लाभ मिलतै, आ जकरा दूटा से ज्यादे बच्चा रहतै ओकरा कोनो सरकारी लाभ नहि मिलतै। तऽ हमरा कोनो सरकारी के लाभ के जरूरत नहीं है। हाँ, हम तऽ अपने अहाँ आप पे खूब निर्भर छी। अहाँ नंबर लगेने रहू। अब नहीं होते नंबर, अब होते जे होते ऑपरेशन हम करवा देबै। जल्दी सन माई के जाके देखवा दियौ। हाँ देखवा देबै। अब देखियौ ने डॉक्टर साहब की की भेलै। बहुते पता टाइम नहि लागि तखनी गेलै। कते टाइम लागि गेलै, अभी तक एबो नहि केली हरका। बोलियौ की ने होतै डॉक्टर नहि साहब होतै, हमरा तऽ आब चिंता में बुझियौ अथी भेल जाइ। के। बुलाइयौ ने, की भेलै देखियौ ने एक बार। डॉक्टर साहेब। हाँ हाँ। है आबू ने, की भेलै यौ? अच्छा 1 मिनट रुकू। हे कते टाइम लगाबै छियै यौ भोकू डॉक्टर साहब? अच्छा अच्छा आबि रहल छी। ई महा भोकू डॉक्टर साहब है, एकरा से पता नहीं सुइया भोगते कि नहीं भोगते, पता नहीं। पता नहीं बाबूजी अहाँ सब कोन अथी कऽ रहल छी से नहि जानि, सब तर से अहाँ नाव गाँव हमरा हँसाबे पर लागल छी। आहा, डॉक्टर साहब आबि गेलखिन यौ। की भेलै यौ? ए जा लेमान जी, ई डॉक्टर की साहब भेलै? तऽ लड़का मनुआ भेलै कि गेलै। लड़की भेलै? की भेलै यौ? छौड़ा भेलै कि छौड़ी? की भेलै? धिया पुता भेलै ने? धिया पुता? हाँ। अरे लास्ट महीना चलै छलै, भेलै कि नहि कुछो? अरे कोनो धिया पुता आर नहि रहै, पेट में एगो गैस बनि गेल रहै, ओ पेट जे नमर रहल गैस सब बनि गेलै, बुझलियै? एके गो इंजेक्शन देलियै, भूससँ 3 बेर हवा छोड़ल के पेट सटकि गेलै। हे भगवान। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, आ हाँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।